चलि गेलै आँय ई मौगियो जे या ने उड़ल घुरैया ये बम्मापुर वाली छी ये बम्मापुर वाले ये मौगी कहाँ चलि गेलै आय ये कतऽ छियै ये हाय, की भेल किया उधियाइते आबै छी अहाँ गे मौगी गे हाँ। हम एहि दुआरे उधियाइते एलियो हन हाँ कि तोरा नैहरा से फोन आयल छलो के मरि गेलै हमरा नैहरा में बाप रे बाप के अलहुआ मरलो हन आँय, मरि गेलै मरि जाय तभिए फोन आबै गे आँय, की भेलै है बाजू ना एम्हर आ, एम्हर आ, तोरा कहै छौ बोल कहलियो कि ई साग पात तोड़नाइ छोड़ आ चल जल्दी सन घर पर फोन आयल छौ तोरा नैहरा से तोर भाई भौजाई आबि रहल छौ ओ जी आबै है हाँ गे जे कतार में रहे हो भैया भौजी उहे एलो हन तोरा नैहरा बाहर में के भैया भौजी रहे से हाँ उहे तोरा नैहरा एलो आ नैहरा से फोन केलकै ले मान हम अहाँके गाँव आब घुमै लए हे तऽ हम कहलियै ठीक है आउ हमरो बड्ड मन करै छल भैया भौजी से भेंट करेला भले भैया भौजी हमरा सासुर में आबि रहल छै हाँ तऽ कहलियौ की सुन ना हाँ। के बनेने छी खाइ लए खाना हाँ आलू सोयाबीन के तरकारी आ भात बाप रे, आलू सोयाबीन के तरकारी जाइ है खिबै लए अच्छा सुनू ना आइ गे कते दिन के बाद आबै हो कन तोहर भाई भौजाई आँय आ ओकरा आलू सोयाबीन के तरकारी खियेबही यौ कहलियै की से अखन भैया भौजी एतै ने हाँ। आलू सोयाबीन के तरकारी भात खिया देबै हाँ। आ साँझ में होतै तऽ मीट मछली नहि तऽ मुर्गा मंगा के आ बना देबै आ भैया भौजी के खिला देबै सही बात कहले सही बात कहले जल्दी चल ओरियान करै छी चलू जल्दी चलू चलू जल्दी चल व्यवस्था सब करे के हेकल जल्दी चल जल्दी चल ओ my God कहाँ आके मैं फंसती कहाँ लेकर आकर मुझे फंसा दिए जी कैसे रास्ता में कैसे मैं चलती हाँ कैसे चलती ऐसे रास्ता में कैसे इंसान है आप अगर पता था आपको कि इतना कच्चा रास्ता है तो मुझे लेकर नहीं आना चाहिए था ना कैसे जाऊंगी मैं इतना दूर पाँव पैदल इधर गाड़ी भी नहीं चलती जी कमे दूर है कमे दूर कच्चा मिलेगा चलिए ना रास्ता के पीछे कैसे पड़ा है कमे दूर है ना अरे कम में दूर है फिर भी कितना छोटा रास्ता है गाड़ी आती तो कितना अच्छा होता मैं आपके बहन के घर पे ही जाके उतरती गाड़ी से हाँ कितने दिन बोला है कौन भौजी के लेके आइए आपकी बहन हाँ अच्छा कोई बात नहीं अगर ऐसा बोली थी तो उनको ही कहते ना अपने घर आ जाने के लिए कैसे यहाँ पे रहूंगी हाँ? गांव घर में तो दूसरे रूप रहता है रास्ता पे आके अच्छा, शहर चलिए, के बातें की एक बात सुन लीजिए हाँ। चलिए पहले देखते हैं वहाँ का माहौल कैसा है नहीं है रह पाऊंगी भी या नहीं हमर आर के पानी बढ़ि गेल हन जे हमर बेटा एक रति हमरा पर खोज पिसार नहि करै कि बाप केना है केना नहि आय कते दिन कहलियनि बौआ हॉस्पिटल लऽ के पानी बहा दे कहियो नहि सुने है छौड़ा परेशान से मरि रहली हन बौआ ए चुना लो जल्दी जल्दी करू ना अभी वाला है तू अहाँ तऽ और अथी लागल रहू इएह सब ए चुना लाल हाँ बाबू की भेला कोसी के जल्दी जल्दी की होय वाला है कथी ला कुर्सी रखलियन ओतऽ बाबू कुटुम आबै छै ताहि दुआरे कुर्सी रखलियै की भेला तोरा हाँ ठीक है तो कहै छै बाबूजी हमर भाई भौजाई आबि रहल छै उठा ना उठा ना तू उठा ना रे। कुर्सी पर से उठा ना कुटुम एतै तऽ बैसतै तऽ तू तऽ तू यहाँ आबि के बैस गेला कुटुम के छोड़ हमरा देख तोरा की हमर भेला? जे ई हाइड्रोसिन बढ़ि गेल हँ कते दिन कहलियन बौआ हॉस्पिटल लऽ जाके बहा दे पानी निकलवा दे से नहि सुनै छी बाप रे मन तऽ हैया कपाट फोड़ के मरि जाओ आइ आइ हो कुटुम आबै है आ तब तू ई बात बाजै छौ एना करी एना के- काटी रबा काटिए हम भोज जा, के जा, तोरा जा, रे। पानि बहा दै छियै रे रे काटी से होती भऽ जेतै लाउ रे तऽ ये काटी काटी लाउ तऽ केहन बात कहै बाप छियो मरि जेबो तऽ केकरा धऽ के रहबे मरि जेबो। स्टेशनर पकड़ ला काटी से भोकबही अब कुटुम आबै है कन तऽ कुटुम के व्यवस्था कर रहल छै आ तू तेसरे बात बाजि रहल एतऽ बाप मरि रहल है तकर व्यवस्था नहि हाँ। करै छै ये, आ जल्दी कुटुम तैयार। के ई बुढ़वा सटिया गेलै है जल्दी की तैयारी करू खाना पीना के तैयारी करू जल्दी जल्दी एकर कुटुम्ब आबै ते ते अपन ढाठी रे सिर कोन कुटुम आबै रे काली नहि जय जैते बाहर में से नहीं होते एकरा ए कोन कुटुम आबै रे कोन कुटुम आबै है हाँ। तू सुनै ला चाहे छा हाँ। हमर सार आ सरोजनी आबै जे कतार में रहै छलै बुझी तऽ कतार में यहाँ भतार खोजला आबै हो बाप रे देखा देखा बुढ़बा सठिया गेलै हौ तू एना कर जा बथानी पर बथानी पर तू जा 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 रे बथानिए पर से तऽ हम एबे केले हम नहीं, नहीं, दोबारा नहीं, के रे खाय ला दे ना भूख लागल है अरे भाई ई तो और बुढ़वा पर तुरंत में खा के गेलखिन आ तुरंत में हिनका पेट में आग लग गेल हां क्या क्या कर दियो हैं? ओरे क्या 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 कर तोरे जो एते बीमारी धलो बहन बहिन गे आइया। दाइ के दाइ। हाँ हाँ। भैया गोर लागै छी। भौजी गोर लागै। गोर लागै छै भैया। की पाहुना सब ठीक छै ने? हाँ हाँ, गोर लागै छै भौजी। कुर्सी पर बैठ। अच्छा अच्छा, कुर्सी ठीक पर है। बैठ। बैस बैस। छी बाबूजी। ओ की की भेलै, की भेलै? कितना तेज से चोट लग गया मुझको, लग चोट गई लग गई। बैठी तो। हाँ भौजी पानी पी। लग गई। कैसा कुर्सी रखा है आपने, कैसा कुर्सी? ऐसा होना चाहिए? जगह पर। नीक है, नीक है, नीक अरे है। नहीं, पानी पी लिया भौजी। इस पे तो गद्दा लगवा लेते हैं। अरे कहलिए कुटुम कुर्सी पर नहीं बैठे है कर। ओह, एहि पर गद्दा नहि लगबै छियै हमसब। आर प्लास्टिक के कुर्सी पर कहूँ गद्दा लगबै? बैठू ना भौजी। गद्दा पर बैसले से नहि बैसल होइ छै, कुर्सी तें चोट चलै है, लागि जाइ बुझलियै? छै। अरे मैं साला कदा साहब। के फंसती, कदा के फंसती। लिअ पानी पी लिअ। कता के फंसती? अरे यहाँ के ननद आ नंदोसी के घर भए, बुझलियै कि नहि भौजी? हाँ हाँ, सही बात कहै पानि छथिन पियौ। अहाँके ननद। अहाँके हम सब छी, ये कैसा पानी है? बुझी। कल के पानी है। और इस गिलास में छी। हट, मैं नहीं पीती ऐसी पानी। कहाँ से पानी लाकर मुझे रख दिए मेरे सामने? हाँ सरोजनी जी, अरे ये अपना कल पर से आनलिए हन पानि। अरे 10 बामा चला के ठंडा पानि आनलिए। अरे बढ़िया मिठास। कल का पानी, चापे कल का पानी मैं नहीं पीती। मैं पीती हूँ तब बिस्लरी पानी। बिस्लरी? हाँ। बुझियो बिस्लरी जिसको गांव फिल्टर घर में किया- कतऽ से मिलते? जिसको फिल्टर किया रहता है। ओ अरे फिल्टर हमर क्या? बाप दादा कॉले के पानी पिए है, हम वो पिए छियै। बुढ़वा की अब बीच में बुढ़ा बात कौन है? हो गई। तू चुपा ना, तू चुपा ना। जब बैसा बुढ़ा ना। कौन बकबक कर रहा है? आ, हमरे बाबू है, हमरे बाबू। कैसे बोलती जी? है, ओ, बूढ़ ऐसे सूढ़ बोलती है ना, जाती है? पुरनका आदमी सुनू है। ना, हमर ससुर के बजे के आदत है, ओकर बात के रोक नहीं मानब। ओनाही बजे छै। ऐसे बोलती है? हाँ, एनाही बजे सब दिन। छोड़ू खाली ई सब बात। कहलहुँ कि हमर घर दुआरि देख लियौ। आउ। हाँ चलू ओ भौजी। आपका घर। ए, ई जे देखै छियै, ओ। ई चूल्हा जे देखै छियै, एतै हमर खाना बनै है, देखै छियै? ओ अहाँके ननद इएह पर खाना बनबै है। ऐसे काले काले चूल्हे पे तुम लोग खाना बनाते हो? हाँ। और वही खाना खाते हो? हाँ तो छी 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 भौजी, छी, छी, कैसे खा पाते कहलहुँ हो? कि से ई पर जे खाना बनै है, ई पर के खाना जे खेबै तऽ एते टेस्टी लगत कुछ सही कहिए बात के ना। बहुत टेस्ट, बहुत टेस्ट। आ गैस आलू पर का सोयाबीन के खाना तऽ तरकारियो से बनै गैस छै। बनै है, बुझलियै आ भौजी? देखियौ, आइयो। ओ हो हो, अरे रहने दो रे, मुझे नहीं देखना ऐसे बदबूदार खाना, मुझे नहीं भौजी, एक देखना। बार देख ऐसे लिया। चूल्हे पे कैसे खाना बनाते हो तुम लोग, कैसे खाते हो? अरे बनाना ही है खाना तो गैस पे बनाओ, जैसे कि ऐसे बटन टिपे तुरंत से बन गया। गैस कते महंगा है से नहि बुझै छियै। अरे महंगा होगा तुम्हारे लिए, बड गांव में महंगा रहते हो है। ना, गांव में रहते जते हो। के गैस भरेबै ओते के क्या कुंटल जरना लऽ लेबै। हाँ। तऽ बढ़िया से 2 महीना सही खेबै। बात कि कहै खाना भौजी बना- हमर घर वाला। जिस पे चूल्हा पे खाना बनाओ तो बर्तन भी काला हो जाता है, हाथ मुंह भी काला हो जाएगा। बात करते हो। काला किया हेतै? अरे तुरते धोइ दै छियै ना, ताहि दुआरे। खाइ ई सब छोड़ू। चल एम्हर भौजी, घर देखू। अरे। घर देखियौ, आइयौ एम्हर आइयौ। क्या है? ई जे बिस्तर देखै छियै, एहि पर हमर बाबू सुतै है। इस बिस्तर पे? हाँ। तुम्हारा डैड? हाँ, हमर बाबू। ओ गॉड। आ एम्हर देखियौ। इतना गंदा बिस्तर पे तुम्हारा डैड सोता है? गंदा कहाँ है? ए कते एको साफ रत्ती नहि सुथरा गंदा है है। भौजी बिस्तर देखै छियै? देखै देखो तो छियै? देखो, देखो तो कैसा है। नहीं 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 नहीं, कुछ नहीं है। ए, और- दू बेर झाड़ि दै छियै साँझ छी, के। छी, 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 छी। साँझ के 2 बेर झाड़ि देलहुँ तऽ नीक भऽ गेल। भौजी हमर घर देखू आ। ई देहात गाँव है तें ऐसे है घर द्वार। अरे की करबै, गरीब दुखिया के घर है भौजी। भौजी एहि पर बैसू। गरीब दुखिया के घर है। एहि पर बैठू। अरे मुझे नहीं बैठना, रुको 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 रुको, मुझे नहीं बैठना। एहिठना हम दुनू प्राणी रहै छियै, मतलब अहाँके नन्दोसी आ ननद दुनू गोरा एतै रहै इस छियै। बेड पर हाँ, में? इएह बेड पर हमसब सुतै छी। ओ गॉड, मुझे तो देख देख के हंसी आ रही है। बाबूजी टीवी देखे ना, टीवी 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 देखिए, टीवी देखिए। कौन टीवी है? ई ओ ब्लैक एंड व्हाइट। हाँ हाँ, अखन सादे पुराने टीवी। जमाना का टीवी। हाँ। पुराना जमाना का, इतना बड़ा पिछवाड़ा होता है उसका। और ये इंसान के रहने वाले घर है या भैंसों की तबेला? बुझा। हाँ। एहिमे भैंस किया रहते? मुझे तो भैंस ऐसा के लिए लग रहा है। बथानी अलग है ना। भैंसे की तबेला है ये। नहीं, यहाँ पे नहीं। इंसान रहता है बिना पंखा, पंखा भी नहीं लगा है। पंखा है ना, हाथ वाला पंखा है। अरे डलावे वाला। हाथ वाले पंखे की क्या बात करती है ननद जी? हाँ, मेरे रूम में तो एसी लगा हुआ है, एसी। और ऐसा बेड, ऐसा बेड पे छी, हम लोग तो कुत्ते को भी नहीं देंगे बैठने के लिए ऐसा बेड। बुझा, यानी कि हम कुत्ता छियै। मेरे रूम में इतना, जितना बड़ा तुम्हारा रूम है उतना बड़ा बेड है मेरे रूम में। बुझा। हाँ। अरे है तो है। और वो भी ओ, नहीं सिल्वर तो- कलर का। ओ नहीं- और वैसे देखो जितना बड़ा तुम्हारा टीवी है ना उतना बड़ा मेरा फोन रहता है, लैपटॉप, वो आईपैड। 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 बुझ- सुनू ने, रहैत हैत। कहली है। कि और टीवी। इतना बड़ा एलसीडी लगा है पूरा दीवार पे ना कि तुम देखते तुम भी उसमें आ जाओगे। अरे वो नहीं तो साला साहब कतार में भौजी कमाई खाली सकू ना। बैसू ना, आराम करू ना। अरे आराम, ए जी सुनिए ना। आय, हाँ, मुझे नहीं रहना ऐसे गंवारों के घर में, चलिए चलते हैं अपने घर। बुझी जाओ ना। अहाँ अरे। की कहि रहल छी? खाना मैं पीना खा यहाँ- लिया। मैं यहाँ खाना, हाँ, वो महका हुआ खाना, कीड़ा वाला खाना मुझसे नहीं खाती जा खानी जाती। देखू देखू भौजी हे, अरे चुप ओन रहो। के नहीं दूसरे लोग, ओन के नहीं दूसरे। उस काले चूल्हे पे के खाना मैं खाऊंगी, बदबूदार खाना मुझसे नहीं खाया जाएगा। मेम साहब के बेटी, मेम साहब मेम नीम नहीं बनू, हम यहाँ चूल्हा पर के खा के हट्टा कट्टा भेल छियै। अपना जुबान ना अपने पास रख, रे मेरे सामने मुंह मत खोल। खबरदार, कथी के लिए आय, ई कोन चाइल अहाँके हमरा बाबू के धक्का मारि देलियै अहाँ? गायल होगा तुम्हारा, हाय। मुझे क्या मतलब? बेसी एटीट्यूड भऽ गेल अहाँके, बेसी एटीट्यूड। हाय, अरे बाजै छी ये कथी है अहाँके ये? आ हाय, तुम काहे अहाँके बोलते हो? कुछो या बड़का एलसीडी है या बड़का घर है या अहाँके बड़का बेड है या, तऽ हम मांगि लेलहुँ। हाय, अरे जब कहाँ भेल की दऽ दै छियै हम? नहीं था बात तो काहे बुलाए हमको अपने घर? है, हाँ? फट, ऐसे कुर्सी फट। पर बैठता है? अरे बैठने अहाँ लायक सन के है। आदमी के बजाब हम। हमारे यहाँ स्पंज वाला कुर्सी रहता है, स्पंज वाला, जो कि बैठते हैं लोग तो इतना अंदर चले जाते हैं। हाँ, इतना अंदर चल जाते हैं। हाँ, बड़का एकरा भौजी स्पंज बस वाला है करू, कुर्सी। बहुत अपमान के लिए हमर घर वाला के, हमर सबके, बुझलिए ना? अरे अहाँ के या अपमान। शीशे महल है या गद्दे पर सुतै छी या एलसीडी देखै छी तऽ अहाँ के अपना लेल है, हमरा लेल नहीं है। हम सब गरीब छी ना, मैं- तऽ हमरा लेल इएह शीश महल छियै, मैं तुम बुझलिए लोगों ना? का, मैं तुम लोगों का अपमान किए यानी कि बेइज्जती? ऐसे तुम लोगों के पास इज्जत ही क्या है जो मैं बेइज्जत करूं? है, होय कथी नहीं इज्जत या की की हुज्जत कथी करै नहीं छी? भले गरीब छी लेकिन इज्जतदार छी। इज्जतदार? हाँ, ये ना की इनका बुझै के छी मतलब अहाँ? लग रहा है, इज्जतदार ए भौजी, है। जुबान संभाल के बोलो, निकलो, हमरा घर निकलो, वाला के। हमरा। बहुत से लोग देखिए, बहुत से लोग हैं। निकलो, निकलो अहाँ। अरे काहे निकले? काहे निकले? अरे एक मिनट, एक मिनट, है, छोड़ा बाबू। एक मिनट बौआ, हमरा समझाबे, देखा हमरा समझाबे। है, बहुत हमरा अंगना से निकल, हमरा अंगना से। हट। ई की कहि रहल छै भौजी? अरे काहे ऐसे मत आओ यहाँ पर, मत जाओ। ऐसे गंवार के घर में आओ, यहाँ से। तोरा सन के आदमी से मेरे घर पे ना कभी आना भी नहीं। अरे कभी तोरा नहीं घर में आना के है देतौ? घर पर। तू हमरा ओतऽ नहीं आ। अरे ऐसे घर ऐसे में- सागा भाती बांध। ठीक है, ऐसे बंद कर घर में तो मेरा कुतिया भी नहीं आएगा, कुत्ते भी नहीं आएंगे। बात। और इंसान के रहने के लायक है ही नहीं है। चलो यहाँ से जी। रुपैया पैसा है तऽ खाय अहाँके के लेल है। उपाय हेबे नहीं है। हमरा आ सबके दूसरे लेल ला नहीं, आबैया। समझलिए ना? थूकते हैं तुम्हारे घर पर, थूकते हैं, कभी नहीं अरे आएंगे। थूकते हैं तुम्हारे सूरत पर, थू। क्या बात करती है? छोड़ दियौ ना। क्या चीज में कमी है मेरा? आय? बौआ, क्या चीज में कमी रे है? चुनालाल रे, पर पाहुन छलै, कुटुम छलै, कथी लए एना कहि एते बेइज्जती करके नहि देखलखिन? जा दहक, ओहन स्वभावे छलै ओकर तऽ की कहतै, नहि बेइज्जती करबाक। कथी हो, कथी अपना देबै? दूरा पे केओ आबै छै तऽ अपना से बेइज्जती करै छियै। अरे देखलक ने सम्मान करैत करैत आय, पानि देलहुँ पियै लए, पानि नहि पीलक, फेंक देलक तब दूसलक। आय, चूल्हा पर कहलियै खाना बनबै छी तब तब दूसलक, घर देखलहुँ तब दूसि देलक। आय, की हो, हमसब कुत्ता बानर छी से हमरा दूसि के जायत? अच्छा छोड़ बौआ, बात कहावत में करी। छै जेहन खाए ओन ओहन रहए मन। अरे ओ जेहन देश में रहै छै ओहन देश के तऽ अपना बापो के रे कहि दै है, बुझलियै ने, मायो के गे कहि दै छोड़ू, है। हटाउ, हमरा भौजी के की पास कहबै, नहि जेहन दिमाग संस्कार छलै तऽ तब ओहन ने बात अहाँके केलकै। बेइज्जती कयलक। अगर उएह माथा रहैत रहत अहाँके बेइज्जती नहि करत। खबरदार, आज तारीख के बाद तू नहिरा नहीं जा सकै छै। नहि जेबै बुझलक नहिरा। नहि? जी अहाँ हमरा कहू भनबै से के नहीं जाओ हन, जो एतऽ से जो, अपन काम काज करो बाबू, जा काम काज करो। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, आँय केहन हमर सारा सरोजनी छलै, बुझियौ तऽ। आइयो एलियै कुटुम्ब बनि कऽ तऽ कुटुम्ब जकाँ नहि रहबै कि एते अपमान करबै अहाँ? आँय, ननद ननदोसीके एते अपमान करबै, एते बेइज्जती करबै? अरे बेइज्जतियोके एगो सीमा होइ छै, आ हदसँ ज्यादा अहाँ बेइज्जती करबै, ओ कहियो बर्दाश्त कऽ सकैए अहाँके? कहियो नहि बर्दाश्त करत ओ। आँय, कहै नहि कान बिल देसी मुर्गी बिलैती बोल। आँय, ई कोन चालि यौ? अरे भले अहाँ कतारमे रहै छी, बम्बइमे रहै छी, दिल्लीमे रहै छी, कतहु रहै छी, आँय की ओहने अहाँ अथी रूल खोजबै जहाँ तहाँ ओहने देश खोजबै? अरे कहै नहि, जेहन देश तेहन भेष पकड़ै पड़ै हइ। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर सार सरोजनी केलक हन ओहन गलती अहाँसब कखनो नहि करब। अरे ककरो ओतऽ जाइ छी अतिथि बनिके तऽ ओकरा सम्मान दियौ, अपमान नहि कखनो करियौ।